बैसू बैसू कनिया बैसू। कते दिनका बाद एलहुँ यै? आँय, हम तऽ गेल रहौं अपन पतिके बियाहमे ने। हँ, बड़का बेटा हमर केलक, तृप्त भेल भाय। देखियौ, इएह संसारक नियम यऽ। बेटी सबके बियाह कऽ कऽ, कन्यादान कऽ कऽ सब अपन इन्तजार करू जीवन बीतैके। हम तऽ हमर देखने रहौं कते शान शौकतसँ अपन बेटीके बियाह केलक। हँ, ई नुआ देलक हँ बेटा। बड्ड कहलकै, माय गे, पहिर, तोरा पर नीक लगतौ। पुतोहुके कहलियै, हम की पहिरबै? गुलाबी, लाल, पियर सब तऽ नवका बियाह वाली सब पहिरतै, सएह ने नीक। तऽ पोती कहलकै कि नहि गे दादी, पहिर गे, तोरा पर बड्ड नीक लगतौ आ तोरा बड्ड सुन्दर छ। तोरा सबके सुन्दर हम केना? हमरा तऽ लाह सब जमाए, नवका जमाए सामनेमे कहै छलै की कहियै, बड़ सुन्दर छ माय। तो एते सुन्दर भेल हमर बेटा के कहब, हमर बड़के बेटा अफसर यऽ तऽ जमाए किया नहि अफसर करतै? ऐश केलकै हन हमर बेटा जमाए। ऐश नहि यै, ऐश जकरा बड़का बड़का बॉडीगार्ड सब होइ छै। हँ हँ, I S, I S, सही कहलहुँ। हमरा बाजल नहि होइए बुच्ची, की कहू कनिया से यै। आ ओ फुलनाके बेटीके बियाहमे जे गेल रहौं से जे नुआ देने रहए, बिकट नुआ। कहलहुँ कि पहिरबो करै छी हम? कहलहुँ, नहि कनिया, नहि दिअ हमरा, भगवानके दया सब किछु यऽ। बेटा दूगो कमाइए, बेटा पुतोह यऽ, बेटा पुतोह दैत रहैए। कनि छोटकी पुतोह कंजूस यऽ, लेकिन कपड़ा तपड़ा दैमे दिक्कत नहि करै। कपड़ा सब एकेटा सालमे दैए, लेकिन सुन्दर दैए। ओकरो साड़ी रखले छै पहिरै लए। एक बड़की पुतोह देलक, कहलक, माँ ये, पहिरू तऽ बहुत नीक लागत। पुतोह सब, पोती सब जिद करऽ लगलै बेटा हमर, तऽ कहलियै कि आब एते जिद करै छै तऽ पहिर लै छियै, तऽ पहिर लेलियै। हँ, सब ठीक छै, भगवानके आशीर्वाद दियौ। हमर चिक्कूके बियाह भेलै, एखन एगो नेना पेना बेटा भऽ जाय, छोट छिन खेला, अपन जीवन तर जाय, पर पोता देख लेब, जीवन तर जायत। अहाँ जीवनमे की राखल यऽ? किछु नहि, किछु नहि। परिवार, मोह माया, यह धन दौलत के अपना संगे लऽ जाइ छी? बस आशीर्वाद दियौ अहाँ सब।